कहाँ तो तुम्हारा चोर बेटा? दरोगा जी कहाँ हमरा तुम्हारा किया चोर मारि बेटा? रहल छी धाई धाई किया मारि रहल छी मारेंगे नहीं हमर कोन कसूर है आय बूढ़ पुरान आदमी के यहाँ मारे पीटे छै का चुप रहिए आप। आपका बेटा दुकान लूट करके आया है और आपका बेटा के साथ में एक लड़का भी है और हमर बेटा हाँ। दुकान में चोरी करके हन? हाँ। है केहन बात अहाँ कहै छी का? हमर बेटा एहन काज करे वाला आदमी नहीं है। अरे तुम्हारा बेटा से नंबर का सातिर चोर है। तुम्हारा बेटा कई कंप्लेंट थाना में दर्ज है, कई कंप्लेंट। तुम्हारा बेटा तुम तो झूठ छुपा रखा है वो। यौ दरोगा ए, तुम झूठ बोलते हो। अहाँ गलत जगह छै लेलहुँ हन। क्या गलत है क्या सही है सब थाना में जाके पता चलेगा। चोरी किया है तुम्हारा बेटा, डकैती किया है। सरकार हमर बेटा गलती करके फिर हमरा किया यहाँ मारे पीटे छी का? हमरा किया यहाँ सजा मारेंगे करब? नहीं, बेटा तो तुम्हारा ही है ना। लेकिन हाँ। हमहूँ तो नहीं देखलिए अखन तक कुछो। जब तक एहि बात के स्पष्टीकरण नहीं होते तब तक हमहूँ तो नहीं बेटा कुछ कह सकै छियै। हमको कुछ नहीं सुनना है फालतू बात। थाने में चलिए और थाने में वहाँ पे आपको हम रिमांड लेंगे। चलिए चलिए वहाँ पे, थाना में? वहीं पे पूछताछ करेंगे। चलिए या दरोगा जी। चलिए हम नहीं सुनेंगे। चलिए। या दरोगा जी। पार्टनर। हाँ पार्टनर। भाई पुलिस वाला तो हमरा बाबू के पकड़ के लके चलि गेलै रे। तो बाबू के? हाँ। अरे तुरी के? तोरी बहिनी ई पुलिस वाला तो अपना सबके पाछा पड़ि गेलै आब। पाछा के पीछा कर रहल छै। तोरी अब की कयल जाय पार्टनर? की कयल जाय? गाँव घर में बौए भी तऽ कतौ ने कतौ पकड़ा जेबे करबे। से तऽ आ सही तीन है। छाड़ के भीतर में पुलिस वाला दऽ देतौ। हाँ। तीन छाड़ के तत मारि मारतै से नहि के। उनटा बान्हि के आदमी मारे है थाना में। खूब की लटका के। एना कर ना। हाँ। गाँव छोड़ के चल ना दोसर गाँव। सहिए में एरिया देने दो। ई अपन गाँव छोड़ आ दोसर गाँव चल। चल दो। 4 दिन 10 दिन ओनहिए रहब आराम से। हाँ। की? हम्म। हाँ। कोन गाँव जेबही? कोन गाँव जेबही? कोन गाँव? मंगला चाचे हो। हाँ। मंगला चा ओकरा बहिन गाँव चलबे। सबसे नीक। हरियरपुर में बसे है। हरियरपुर में? हाँ। वो एकदम साइड में छै, ओतऽ तऽ पहुँचबो नहि करतै। सही बात। आराम से दोगे दोगे निकल जाय के है। के? हाँ, हाँ। चल चल ओतै बढ़िया रहतै। ओ नहीं तो हे मंगला चा के जे बहिन हो, हाँ, हाँ। उ एकदम मले माल के। आ ओतऽ रहब तऽ मजा से एकदम खाय पियब मुर्गा रे मछली रे। ए, जे कहबै से एकदम फरमाइश। यौ दरोगा जी, यौ हमरा छोड़ि दू ने यौ। किया बूढ़ पुरान के जे घिसिया रहलियै हन? हमर कोन कसूर है? आय ई चोरी डकैती केलक हमर बेटा आ ओकर सजा हमरा दऽ रहल छी बूढ़ पुरान में। हमरा छोड़ि दिअ सरकार, हमरा छोड़ि दिअ। देखो ठीक है, हम आपको छोड़ देंगे। हाँ। पर 24 घंटे के हम मोहलत आपको देते हैं। जहाँ कहीं भी होगा उसको पकड़ कर मेरे हवाले कीजिएगा थाने पे, ठीक है ना? और नहीं तो अगर वो आपका बेटा और वो लड़का कहीं पे मुझे दिख गया तो अपना बेटा से हाथ धो लीजिएगा आप, समझ गए ना? ठीक मुझे है सर। ऊपर से बहुत प्रेशर आ रहा है पकड़ने का। ठीक है, अहाँ जहिना कहलियै हन तहिना अपना बेटा के जे है खोजि कऽ बुझलियै आ सब बात पुछबै आ पकड़ि कऽ अहाँके हवाली कऽ देब हम। ठीक है सर, ठीक है। हे भगवान, हे भगवान, केहन खुपातर हमर बेटा भऽ गेल। सरबा जाकऽ चोरी डकैती करै है आ ओकरा चक्कर में पुलिस वाला हमरा घींच के लऽ जाइ है घर से, हमरा मारैया, हमरा पीटैया। की करू की नहीं से नहीं जाए, हमरा कुछ नहीं फुरा रहल है। आखिर ई सरबा गेल कतऽ से नहीं जाए। फुआ गोर लगै छियै। फुआ गोर लगै छियै। फुआ, लेकिन बौआ हम तोरा सबके चिन्हलियौ ने, के छे तू सब आ कहाँ से आयल छे? जा अपना से भतीजा के तू नहीं चिन्हली। भतीजा? आय। कोन भतीजा? गे। अरे हमरा भाई के तो अखन बेटा भेलो नहीं है। आहा, ढोरबा के बेटा हम छियै ना। ढोरबा भैया के बेटा छी तू रे? चुनालाल। चुनालाल? आय रे। ए, छोटे गो में देखने छलही। गोदी में हमरा मोज देने रही तू। हाँ। हाँ रे, जा गोदी में लेलियो हम तोरा पूजा में जाइत रहियै सत्यनारायण भगवान के पूजा में। आ तोरा गोदी में लेके पटक से मोज देलही तू केना छी? तू जो रे छौड़ा रे। रे कते जल्दी बढ़ि गेले। गे फुआ किया मारे छ गे? लेकिन एगो बात, आय। ई टोपी वाला मनसा के एकरा ने चिन्हलिए हम? यहाँ ना भेलै जर्मनी काका के लड़का। जर्मनी काका के? ओ, हो जर्मनी काका जे घर उर छाड़ि दै छै रे। हाँ, हाँ, हाँ। लगबै छै। हाँ, हाँ, हाँ। बुझ हो केना हम बिसरि गेल छलियै। केना बौआ बैठ ने रे, खा किया छै तले। नहि। आहा, खा। बैठ, बैठ। की भेलौ? एगो बात। की? ई तऽ हाँ से तो अपन जात नहीं आ है। तब तू एका जरे उठे बैठे रहै छी खाइ हाँ छी। एक के साथे, एक के साथे, एके साथे? हाँ ये जमा देता। गे राम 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 सीताराम सीताराम। बात ज्ञान नाम के चीज नहीं छ बात ई है कन फुआ के? कि देखी जहाँ जाइ छै तहाँ ई साल पछोड़ धऽ ले। अच्छा। ई हमर लंगोटिया यार भेलै। अच्छा बैठ बैठ, खाना पीना दुनू अलग बैठ। इकरा पार्टनर बैस ए, ना। रे ठीक बौआ, छै, ठीक छै, बैठ पार्टनर। खाना लगबै छियौ। आहा, खाना की सब बनेला फुआ गे? अरे बौआ अकेला पेट हा, फूफा तऽ नहिए हो तोहर। फूफा कतऽ चलि गेलौ? आ जते तोरा सबके भाई बहन लग तो सब पढ़े है बाहरे बाहरे, अकेले छी घर में तऽ की बनायब? निकाल निकाल निकाल, ओने तो भूखे लागल छल। पार्टनर अरे देख रहा है, देख रहा है। अरे मंगला भैया का बहन हुआ, ऊ देखो कोठा के घर है, बहुते थक्कर है। हाँ हाँ बौआ हाँ। आ खा ले ले। फुआ खाना निकालो देली? हाँ रे। ओह हमरा खाय के मन नहीं छलै अखन। बुझ पहिला नहि खेबे। नहीं नहीं ना बात है कन खा के आले छलिए, खा के आले छलिए। आय रे, आय। ओते दिन के बाद नाइनटा में देखना तब तोरा हम ओतरा में देखै छियौ। तोरा हमरा घर जे अइले तऽ खाना पीना नहि खिएबौ, अतबो दायित्व नहि हमर बनै छै। आय केहन बात करै छी तू रे छोरा रे, बुझ आय रे शादी बियाह केलही कि नहि? अरे कहाँ किया हूँ फुआ, नहीं किया हूँ अभी। नहीं केलही? अच्छा कोई बात नहीं, खो। चाहता हूँ कामयाब हो जाए, अपना प्यार पर खड़ा हो जाए, तकर बाद शादी नौकरी बियाह। चाकरी भेलै कि नहि? आय तोहर बाप है। कहै छौ हरदम कि हमर बेटा सरकारी नौकरी करतै। आय, वो समझिए कि हो गया है। सरकारी नौकरी भऽ गेला ले, तब तऽ मार बाजी आ जल्दी से शादी बियाह कर ले, तब तू शादी बियाह कर ले। नहीं सिपाही में नौकरी हुआ है तो क्या हो गया, लेकिन चोर में तो नौकरी है ना। जी सिमी की मम्मी की कहलियै? हो सत्यनारायण भगवान के पूजा में अच्छा प्रसाद हम ही प्रसादी बनेबै, अहाँ सबके बनबल नहि होइ है या? आ ये घर में हम ही छियै एकटा बूढ़ पुरान जे हमरा कहै छियै जोर जुआन बूढ़ बना। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, भगवान के नाम पर बना लेबै हम। अच्छा कोई बात नहीं, अबै छी। कहाँ रे जाना है बाबा, फुआ? चुनालाल की कहै छी सत्यनारायण भगवान के पूजा है एगो सखी ओतऽ, ओ प्रसादी कहै हमरा अहीं ये दियादनी अहीं आबि कऽ अहीं प्रसादी बनेबा बुझ। और बढ़िया। हाँ तऽ ताहि दुआरे रहबही ना? हाँ मन करता है कि अब आए हैं कितना दिन के बाद, तो 10 दिन रहे पूरा होता। हाँ अच्छा ठीक छै। फुआ लेकिन एगो बात, हम मंगला के फोन करै छी कनी, कहबै कि ढोरबा भैया के बेटा चुनल आयल है, कनी मंगला के फोन कऽ लै छियै। फोन काहे करिएगा? खुशी लगतै ओकरा सुनि कऽ कि हमरा घरे तू एलही, हम तोरा मानदान केलियौ, बैठे पर जाय तो के बैठा लेलियै, तैला हमरा पर और खुश होतै हमरा सब। ना ना हम फुआ, फोन करै छी कनी। कौन खुशखबरी सुनाइएगा? यही कहिएगा कि चूना लाल इतना दिन पे आया है आ तरकारी भात खाने के लिए दिया है, उसमें तो और आपको बातें कहेगा हैं? हमरा बात कहतै? कहेगा नहीं तो। बात तो सही कहै छी, ला नहीं करबै ला। झूठो में आप बदनाम अच्छा कोई होना बात चाहते नहीं, हैं। नहीं बदनाम हो बाबा, घर के ख्याल रखिए, खा पी के धो लिए हाथ और आ नहीं हम तो चाय ताय बना लिए, गैस घर घर में हो के नहीं, हम जाइए चलै ना। छी रे बौआ। हाँ। रहिए निक जगह, घर द्वार के ख्याल रखिए, अबै छी कनी हम की। अच्छा ठीक छै ले। जाइए जाइए पार्टनर, बोला है फुआ कि हम जा रहे हैं सत्यनारायण भगवान के पूजा में, बेसी सामान वही घर में है, वो वाला जो देखते हैं वही घर में है। ऐसे करिए ना और पूरा सामान के टपा देते हैं, एक नंबर है। आएगा आएगा आज अपना सब निकल जाएगा। वही बात है, छोड़िए खेलाई छोड़िए। पार्टनर पार्टनर देखो छू दिखा देखो छू। आप गेट पर आइए, ठीक है? गेट पर आइए, कोई आएगा तो उसको सीटी मार देना। ठीक है ठीक है। 2 दिन से हमर जे बेटा जे चुनालाल फिरार है का, सरवा के पूरा गांव मोहल्ला में खोज देलियै, कतौ के लोक नहीं कहलकै चुनालाल गांव में है का। अब कतऽ ई फिरार भऽ गेलै से नहीं जान। कहलकै खेत खा गदहा आ मारि खा जोलहा से वाला बात भऽ गेलै। गलती ई करै है आ भोगना हमरा भोगे पड़ै है का। आइ बुझियौ तऽ ई 2 दिन से कतऽ गायब है का, कतऽ गायब भऽ गेलै। ए चाचा क्या हुआ? दरगोजा जी क्या बोले थे फेर हम? आबि गेलियै, फेर आबि गेलियै। अरे आऊंगा नहीं मैं, मैंने आपको क्या कह दिया था कि अपना बेटा को लेकर पकड़ कर थाना पर लेकर आने के लिए, लेकर आने के लिए। क्या हुआ? सरकार अपना हिसाब से तो पूरा टोला मोहल्ला में खोज दिलियै, लेकिन हमर बेटा जे है आइ 2 दिन भऽ गेलै, लेकिन कोनो था पता नहीं कतऽ गेलै कतऽ नहीं से। देखिए बुझलियै, अपने हम परेशान मुझे भेल छी। कहानी नहीं सुनाइए, मुझे ऊपर से प्रेशर कर रहे हैं और मुझे प्रेशर पड़ रहा है तो मैं आपको प्रेशर दूंगा मैं, समझ गए ना? हम जानै छी अहाँ अफसर के अंदर के लोग छियै तऽ अफसर अहाँके कहैत होत ई बात, लेकिन हमहूँ बेटा वाला छियै, हम खोजने घुरै छियै चारू कात छिछरी पटिया देने घुरै छियै, लेकिन सरवा के थाहे पता नहीं लागि रहल हन जे आखिर में गेलै कतऽ। वो मुझे नहीं मालूम, मगर जितना मैंने कह दिया है, जिंदा या मुर्दा उसको पकड़ कर मेरे थाना पे लेके आना है आपको, ठीक नहीं तो मेरा प्रेशर बढ़ेगा तो मैं आपका प्रेशर बढ़ा दूंगा। जखने मिलते कि बस अहाँके जे फोन कऽ के हम इन्फॉर्मेशन कऽ देब। हाँ ठीक है। हे भगवान, घड़ी घड़ी दरगोजा जी अबैया हमरे हुर पेटै छथिन, हमरे हुर पेटै छथिन जे आपका बेटा कहाँ गया कहाँ गया। की कहली? चुनाला झुनाला तोरा घरे गेल छलू? हाँ भैया। आ तू एको बेर हमरा फोन नहीं केलही? तोरा पता होबे के चाही कि एक नंबर के उ चोर है, गुंडा है। हमरा की पता ई सब बात, हम कते निक घर में बैठली खियली पानि तानि देली, हम ओकरे पर घर छोड़ के पूजा में चल गेली। जा पूजा से अबै छी तऽ देखे छी पूरा घर के सुड्डा कऽ देना, घर गहना बाप रे पैसा बाप। रुपया टीवी टीवी सब निकाल के लऽ के चलि गेल। भैया आब कह, हमर घर वाला पूछते हम कोन जवाब देबे? चोर चोरी के मार हमरा मारते। मारतो नहीं, कम से कम हमरा ते एको बेर फोन करते की। तोरा फोन करे छलियो, लेकिन उ छोरा सब कहल के कैला फोन करे छै, तू जब फोन करतो तोरे बात कहतो से ओकरा सबके नीक जकाँ मानदार करी से कहै छलै। देखही देखही ई सरवा सी नंबर के चोर है, ई गांव घर में केकरा दुकान में केकरा घर में ने चोरी केने है, डाका डालने ही। भैया, हम कुछो नहीं जाने छी, हमर घर गहना टीवी टीवी सब वापस करवा दा। तू घबरो ने, तू शांत रह, चल अखन ढोरबा बुढ़ा के अगना आ तो ओकरा देखा दै छै बढ़िया तरीका से। अपन बेटा के त मन भरा के रखने है क्या? चल अखन ओकरा घरे। चल तू चल। रे सरवा रे, केहन कुकाला भऽ गेला तू, केहन कुकाला भऽ गेला? आय गलती तू कहै छियै, सजा हमरा भोगते पड़ै है का? आय बुझलता? क्या हुआ क्या हुआ बाबू? ये कतऽ से ई चोरी डकैती के धंधा सीख लेला तू, कतऽ सीख लेला? अरे पापा काहे घबराते हो? अरे बहुत जल्दी बहुत जल्दी ये झोपड़ी हट के यहाँ पे पक्का का मकान बनेगा। हाँ बहुत जल्दी। चोरी कऽ कऽ डकैती कऽ कऽ सरवा, डकैती कऽ कऽ तू कोठा पिटा देबही? आय पापा जी क्या है काहे आप इतना तोरा कर- चलते हमरा बेर बेर दरोगा जी अबै है थाना से आ खोचारा दै है, मारै है, पीटै है। आय अरे क्या हो गया तो क्या हो गया? भैया, आय, की दूध भऽ भैया गेलै? है। की भऽ गेलै? ये दैया, ये दैया। उधर का घुसी ना। अरे अंजन मार के जन्म। इधर क्या हुआ? हैं? ई हमरा बहिन के दूरा पर जाके भरि पेट खाइयो लेलक आ सबटा गहना जेवर रुपया पैसा चोरा के भागि गेल। आयो काका, या संस्कार से बेटा के तू तोरा बहिन के दूरा पर जा तब की आ तब हमर बहिन आयल दरवाजा पर आके कहे ले तोरा चुप कौन छा? गांव त गांव कर कुटमारे में जाके सब चोरी कर लगल। सबके जड़ी झूना ललबा झूना ल सबके जड़ी है। आय हमर घर का भाई जब हमर निकाल हमर बहिन के जबर के रखने छे। कहाँ है कहाँ है? कहाँ रखली बात जल्दी। वो तो मैं बेच दिया। बहुत है बहुत है हमर घर का ना बेच देलकै। सबटा गहना जेवर सबटा गहना जेवर बहुत कमा के दो यार। मार दिती एकरा। सबटा गहना जेवर बेच देलकै। ललबा अरे ज्ञान कुकाला भऽ गेल तू अरे रे। आप नहीं घबराइए। कथी रे? अरे बाप के बहुत जल्दी नाम हम बेच ले। अब फुआ के जितना गहना हम लिया है सब रिटर्न रे हमर कर सिया दो। मार के फेंक दे रे। रिटर्न हमर कर सिया मार के फेंक गांव दे। में तो पूरा घिने नहीं छिया कर कुटमारे में जाके घिना होतै हिना करके बा, होतै बाबूजी, कम से कम हम- कर कुटुम के तो बकै स्थिति हम नहीं बुझलिए कि ये हन है के डायना जो होए ते घर जे छोड़ के तकर बाद बान मारे है तू ता जे हे भगवान। घर के साथ साथ तू बाहरो में तू घिनबे लगे। केहन कुपाता बेटा देला तू हमरा घर में, केहन कुपाता बेटा देला? आय आ देला त है रे। केना बनौने छै वो हम के सबका है? मोहर चबासी है सबका। एक बार जब चोरी करके तो सासा निकल हाँ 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 बहुत बहुत धन्यवाद भैया, बहुत बहुत। हाँ। हाँ हाँ अरे सूत्रों के मुताबिक मुझे पता चल गया था कि ये दोनों सातिर चोर दरोगा जी पकड़ा आ गए। गया है अपने अब घर सरवा में जेतै ही है। 3 छोर के भीतर में। या दरोगा जी मुंह के तकै छी, एकरा दुनू के पकड़ू। जा जा जा। कहाँ ए, झुक, ए, पकड़िए दो, पकड़िए दो इसको, इसको पकड़िए दो, पकड़ इसको। ए, पकड़। भगवा कतऽ आब, आब कतऽ भगबै? भागै छी भागै छी। दुनू के पकड़ के लऽ जाओ। अब तो हमहूँ ने कुछ कह देबा, हम ने कुछ कह देबा। दुनू के बांधू ना, बांधू दुनू के। परेशान किया हुआ, बहुत परेशान, बहुत परेशान। अरे तू आ, जो बने सारा हवाला गहना जेवर जे है दरोगा जी हमरा बहिन के घर पर जाके भर पेट खा के सबटा चोरा के अरे लऽ के हाँ, चलि गेलै। हमको मालूम पड़ा रुपया था कि पैसा। आपके भी सिस्टर का ये अरे बहिनी, चढ़ जा खाना पुलिस में के ना। खाता से भाग चल गेलै कि हम घर पर पूरा छी गाना जेवर चोरी आँय, करके भागा है। तोरी बहिन अब तऽ पकड़ा गेलियै। एकरा दुनू के बांधू। दुनू के लऽ जाओ, आ बान्हि लऽ के के जाओ हवालात में, हवा बान्हि के लऽ खियाब। जाओ। अब छोड़ो ने जेल में सरा दे। भागले कि नहीं भागले? लऽ नहीं जाओ, चाहिए। सरवा के। भतीजा छियौ फुआ। नहीं चाहिए भतीजा हमरा। फुआ छोड़ि दे। दुनू के हाथ बचा लेने गे। कैला रे, कैला। दुनू के हाथ बांधू। ई चोरी के आदत तोर छूटे वाला नहीं हो। गांव घर में लऽ जाओ जेल में खींच कऽ। आ सरवा के ओते पर हाथ जाओ, ओते पर मुँह ते। लऽ जाओ। लऽ जाओ घीच तू के। क्या समझा था कि नहीं पकड़ेंगे? कथी कहै छी? लऽ जाओ ना। तुम्हारा बेटा जा रहा है जी। कथी कथी कहै छी बाप के तू? जेल जा रहा है तुम्हारा बेटा, बाबू बचा लो। जो जेल करबै तऽ फल भेट अबे तू नहीं समझावे छौ, बूढ़ भ गेला बेटा के चोरी करला सिखबै छ तू। गेल दाइ। हम की नहि समझाबै छियै ओकरा। पहिले बेर जब चोरी केने रहतौ उहे बेर में तू शासन केने रहता न ते नहीं होती के। नहीं, हैं? तो देख- एक बार चोरी कल का तू चमासी देला छोड़ देला, दू बेर कल के छोड़ देला, तीसर बेर छोड़ देला। अब देखा हा, हीरा के चोरी कर कर तो हीरा अब चोरी करे हम लगले। जानै छलियै जे हमर बेटा एहन चोर चुहान निकलि जेतै। घरे घरे चोरी करा डाका डाले है दिन देखा आय अबला भुगतैत रह। एकटा दर दुनिया में एगो चल बेटा है का। हाँ। आ बहुत उम्मीद रखने रही। तब जेल में चक्की बढ़िया पीसत चौक रहता, बनल। खूब चक्की। लेकिन सरवा चल, चोर चुहार चल। अब जिंदगी भर केस के चक्कर में थाना तू दौड़त रह। हाँ, चल। दौड़त रह थाना, यहाँ में तोहर जिंदगी बीत जेतो। चल। यहाँ में जे नहीं कराबे इस तरह हमर बेटा। देखलियै दर्शक बंधु अपने सब, आइ काल्हि के धिया पुता सब केहन होइ है कुपातर। बुझियौ एकटा दर दुनिया में टाटल बेटा छै आ तकरा लऽ कऽ केहन केहन सपना देखने छली कि ओकरा पढ़ा लिखा कऽ जे नीक व्यक्ति बनायब, कोनो ऑफिसर बनायब, लेकिन सरवा जे है कुपातर भऽ गेल। बुझियौ भेटनर चोर के चोर भऽ गेलै। दिने दहाड़े बुझियौ ककरो जे है सेटर तोड़ि कऽ डकैती कऽ लै छलै, ककरो घरमे घुसि कऽ चोरी कऽ लै छलै। आ ताहि चक्करमे देखियौ पुलिसवला उठा कऽ लऽ गेलै, आब ओ जेल चलि गेलै। का आब बुझियौ जिन्दगी ओकर तऽ झंड भऽ गेलै कि नहि भऽ गेलै? आब जिन्दगी बाबू जेलमे सैत रहतै, कोनो प्रावधान है ओकरा छोड़ाबैके लेल? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गार्जियन कहए, जे माय बाप कहए, वएह बात कयल करी, अपना मन से कोनो काज नहि करी, जेना हमर बेटा केलक हन।